अरे मालिक मधुबनी से माल मंगवा के रहे तो मंगेलिए मधुबनी वाला के फोन तक कहने छलिए हम कहलक शाम तक माल हम से कनी अब दिल्ली वाला के की भेलै दिल्ली वाला के फोन केने रही तऽ स्विच ऑफ बतबै के बार बार कहे माल भेजै छी माल भेजै छी अभी तक ओकर भरोसा अभी मेला के सीजन चले है कभी कहीं की से आवे वाला है मेला के सीजन चलि रहल है माल नहीं दुकान में तो केना काम हेतै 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 माल सब तऽ एबे करतै खाली मेला है तऽ मेला में माल नहीं तब फिर दुकानदारी केना चलतै अहाँ बिंदास रहू ठीक है जल्दी वाला फोन करके मंगेबे ठीक ठीक जैसे साड़ी खरीदे ला जगह मर्दा के देखे दूरा पड़ी तो साड़ी लेबे के रक्षाबंधन आवे है ना तो लहंगा जब एक तो सुत रहलै ये कथी भेलो गे अहाँ वहाँ के खाली कम तैयारी में पावे छी साड़ी खरीदे जाला तोरा खाली साड़िए खरीदे के विचार हो खनी वही होटल में खनी वही दुकान में खनी वही दुकान में बिलटा के धर देबे पाई निकौरी है कब तोरा खरीदी होते साड़ी हम बार बार साड़ी कत्ता से खरीद दिया हम पूरा घर के ठिका लेन छे तो हम सब कुछ कर छे त बड़ा नीमन आ तो पहले बता ता साड़ी ला करबे कथी रक्षाबंधन नहीं है रक्षाबंधन के अभी तो टाइम है टाइम कहाँ तो साड़ी खरीद कभी से रखबे तब ना ओहि दिन हाल तैयारी होके चल जेबे हाँ रक्षाबंधन में तोरा साड़ी खरीद दै छु अब अपना गाम से जाइ छे तो कथी दिहु तोर भाई बुझाय जबै तो चार गो साड़ी देते हमर माँ, चार गो हमर भौजाई, चार गो हमर बहिन देते। एहन से जो रस एहन से जो रसगुल्ला लका आ ओनी से साड़ी लका तब साड़ी लेके भाई पैसा देते। पैसो देलकौ हुआ कहियो? अहाँ लेखन भिखार नहीं हर मम्मी पापा बहुत चीज दे है। लेबे करबै तो साड़ी आ फेर? हाँ, हम अभी साड़ी लेबे, हमरा बिलटा साड़ी। के तो हमरा धऽ दिहे। चल। चलू। चल तोरा हम लइए जाइ छौ पाई कौड़ी तऽ जब जब करू कपड़ा किने के ना ना तब तब हमरा पर चिल्लात हो तू चुप। चल ना तब जाइ छौ कहियो नीमन से ने कहतो। जाइ छौ आइ फ्री में तऽ। यौ सरोज भाई की हाल चाल? ठीक है, की कहै छी बुझते छी आइ काल्हि घरवाली के की नेना रहै है क। सही बात। देखबियौ साड़ी केतै कतऽ जेतै कतऽ जेबही गाय? भाई के जेबै राखी बान्है लए, ये भाई के जेतै राखी बान्है, बिता के धऽ देलक। की कहै छी अभी पाई निकौरी है। पाई नहि कौड़ी, अहाँके हमरा सामान खरीदे लए कहियो पाई कौड़ी रहत? केना नहि रहत? आइ कान में खेलकै तो पाई 5 रुपया दियौ, आइ 10 रुपया दियौ, ई सामान लेली, आइ हिरबेनी लगेली, आइ चिमटा लगेली। की करबै सबके घर में इएह हाल है। से तऽ बुझते छी मौगी बिलटा के धऽ देतियौ। बाबू के समय आबि गेली तऽ लिही ने पड़त। यौ अतुल भाई लाओ एगो साड़ी। देखी ना वही साड़ी आई डिब्बा में, आई डिब्बा में, आई डिब्बा में, या, या, या। की कहै छियै वही दिना गला सेट कीन देलियै ओहि दुकान पर। की करबै पबनी के आय, समय एक बार कोनो सामान खरीदे तऽ 50 रुपया बोलैत रहै। सबके घर में ही नहीं कोनो तो सामान देखो ना। खरे खरे मोले लेबै तो लेबै। देखो ई बेर साड़ी बैठला अहाँ देबै ने कलिया कुर्सी। पहिले ना तोही बैठ ना, तोही छै हमर टाइम। देखियौ। हम तू लेबर बैठ तोही। हम सूटो लेबै एगो, एगो हे, साड़ी लेबै। एगो चीज ले, पाई कम है। नहीं, हम दू गो लेबै, हम एगो नहीं लेबै। जो सरकार अगर कहिए रहल है घरवाली तो घरवाली के बात मानियो ने। आप की कहै छी? हमरो हमरो सब दुकाने उठा के दुकाने दऽ दियै, हमहूँ सब मिल तऽ अहीं सब पर छी। से तऽ हम बुझलियै, लेकिन बुझलियै उझलियै नहि, बेसी नहि, लेखी लेखी नहि, झगड़ा हमरा नहि दू गो कर। चाही तऽ दू गो चाही। लेबे करबै हे? हाँ। हे, यहाँ सामान लियल छी, झगड़ा करायल छी। हम अहाँ से थोड़ा ही झगड़ा करते हैं, हम मेहनत करे कहबे ना, तू सब अहाँ से झगड़ा लेबै करे चाहे तऽ। कुछ अपना सामान हम बेचे से अपन मतलब दू गो दियौ, लेब, सूट हम लहंगा अपन ले के दियौ, लेब। लहंगा। लहंगा ले। ना, लहंगा ने सूट लेबे। सूट ले, सूट एक हाथ में, एक हाथ में, एक हाथ में, निकालो। या, या, या। ऊपर का पीला वाला। हाँ, नीचा, नीचा, पीला वाला। वह, हाँ, हाँ, लाओ। लाओ। नजदीके में देखै छियै। अहाँ पे एक नंबर लागत ई वाला। कतऽ घर भेल? अहाँ नहि चिन्है छियै? यो चिन्है छी, यो चिन्है छी, ताहि दुआरे पुछलियै अहाँके गेला तऽ अहाँके टोला पर बहुत भारी जन्माष्टमी के मेला लागऽ वाला है। हाँ, हाँ, उहे, ओहि ओने। चिन्हबै केना नहि, अपना आदमी के नहि चिन्हबै। हमर घर भेल सुरसंड। ये एक बात कहू, पीला वाला ना आरो अच्छा लगता ना रक्षाबंधन के दिन ही वाला संजय लेले छी। छियौ। ये की हाल? की हाल चाल है? बढ़िया, बढ़िया, बढ़िया। कनी एगो हमरा पोता के छठियार है के कपड़ा दियौ तऽ। कपड़ा, छठियारी कपड़ा हाँ, हाँ, लेबै? छठियारी कपड़ा लेबै एहिमे पोता से निकालू, के। छठियारी वाला कपड़ा। कनी हमर दान दिबे करियौ ना। कनी पीरे में से देखा दियौ ये। हमरा। कनी आउ ना। जे महंगा होतै कि ने, ई कनी कमे वाला देबै, महंगा वाला नहीं देखियौ, ई देबै। वाला पसंद है? मौगी बिलटा देब। से, से, से। ई हमरा नहीं है पसंद। ये, हमरा को चश्मा पीला खरीद में से ना, दियौ ना, चश्मा पीला में लगाबै से। खरी आब, मौगी के बिटंडी है। तऽ लिअ ने, कोन वाला लेब? रह दियौ ना। नहीं, नहीं, हम लेबै। कते रुपया के है? तऽ दुनू आदमी फरिया लिअ पहिले। कते रुपया के? नहीं, कम हम ना। लेबै फरिया। देखियौ, अहाँ पोता ई वाला मात्र एक नंबर है। दोसर कलर में है। नहीं, हम नहीं लेबै, ई वाला लेबै। ई मात्र 110 रुपया के। ब्लैक में दियौ ना, ब्लैक में। ना, हम लेबै, हम चश्मा लगा- ब्लैक में नहीं है। हम चश्मा की लगा करबै के तऽ आब नहीं तऽ। ई वाला लेब? नहीं, नहीं, ऊ वाला। कते परेशान केने छियै? देखै छी कि नहि, अपन हाल अपन हाल आ बहुआ के मारल। मौगी से सब तबाह यौ भाई। की कहै छी? ई वाला करी ई वाला ओ इहो लेबे इहो लेबे हाँ हाँ इहो लेबे इहो सब लेबे बिलट जाओ चल जबाओ अच्छा लगे है ना चल जबाओ ए चल जा चल जा ना ना ले पैसा दियो तो जब हम ई सब लेबे हाँ एके गो चीज कोनो ले ना हम तीनों चीज लेबे सरोज भाई छी हाँ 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 पहिने अहाँ ओकरे सबके दिया लगली ओते कपड़ा लेलके हमरा की एके गो करबै मौगी में हर जाइत खराब होइ कनी छै हमरा बुझते दिया ने घरे बड काम है यौ की चलू कहै कोनो छी? बात नहीं दिलवा दै छी यौ यौ ओनहर कनी नहीं हमरा हमरा दिया यौ जल्दी या ई सामने में राखल हाँ लाउ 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 ई लिअ देखियो एहिमे रंग बिरंग के अहाँके पोता के छठियार के कपड़ा है एहिमे चम्मच है ब्लैक में नहीं है। वाला झुनझुनो है यौ धिया पुता के ब्लैक में नहीं अबै यौ ई झुनझुना वाला सब अच्छा, लिअ ये आज दियौ झुनझुना वाला ये वाला लेब हाँ चलू कोनो बात नहीं ई अहाँके माल भऽ गेल कते भऽ गेलै के 150 के मात्र 150 ये लिखे देबै अखनु पाइ ताइ नहि बाप रे पायो पबनी के सीजन है पबनी से पहिने पहिने भऽ जेतै पर में बुझली ने हमरो बात पर अहाँके कनिको विश्वास नहि होइया विश्वास तऽ पूरा गाँव पर हम कैलिए तऽ अहाँके दोकान पर दुइये दिन पर अबै छी आ जाइ छी चलू कोनो लेकिन बात नहीं। पार्टी नहि ताहि दुआरे चलू कोनो बात नहीं। ठीक है ठीक ध्यान रखबै मालिक ठीक है मालिक आबै जाइत रहू चल जल्दी बाजार में दोकान देखियौ बड्ड कपड़ा खरीदै छै कते कपड़ा लेबै सब कपड़ा के नाश कऽ के राखि देलक सब पुराना हो गया पुरान भेलैया हैं बताब नया हमेशा कपड़ा खाली चाहिए। पाई के बर्बादी करै छै नहीं नहीं हम यही दुकान में लेंगे कपड़ा आ बड़ कपड़ा लै छै खाली पाई के बर्बादी करै छै आओ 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 कहाँ आओ। पाई का बर्बादी करते सब देखा पुराना हो गया कोनो कोनो चीज लेतै कथी लेबै नया नया जींस टॉप दिखा दीजिए ए भरि दिन मोबाइल पर लागल रहै छै जल्दी का का कपड़ा दे ना जखन आबै तखन मोबाइल के नया चक्कर में पड़ल डिजाइन का टॉप दिखाइए समझ में नहीं आता आपको तब चाहिए हाँ। अच्छा कनि एते के लिया कोनो सूट लिया तऽ ये अखन लीजिए। महीना नहीं भेटलै या या ये लीजिए बुझली या लिया वाह या लिया या लिया ये वाला कितना सुंदर है कितना है इसका प्राइस इसका प्राइस आपको 280 रुपये है मात्र ये सस्ता वाला आपको देखियौ ना ये वाला माल आके क्या एते महंगा लेबही सबसे कम दाम कम वाला रेट है ले ना इसका। कम दाम वाला भाईजी कनि कम दाम वाला देखियौ सरकार पाइ नहि देलकै या यौ सरकार यौ एहन चिकन लड़की है का नीक नीक कपड़ा पहिराब से की करबै घर में पबनी तिहार 50 के टा सम- ड्रेस छै तऽ पबनी तिहार के समय आवे है जते नीक देबै तते घर बढ़िया में रहत 50 टा ड्रेस छै तैयो ड्रेस के लेल की मारि करबै करैया धिया पुता के कपड़ा से मोन भरे है परेशान करैया धिया पुता के कहूँ कपड़ा से मोन भर लिया सस्ता वाला इसको रख ले दीजिए ले जल्दी ये नहीं पे ये पसंद नहीं सस्ता वाला दिया है कनि सस्ता वाला तऽ से बाद में हमरा नहीं कहब सस्ता वाला नहीं थोड़ा महंगा वाला तऽ से अपन अपना गार्जियन से बतिया ली हमरा तऽ जेहने सस्ता वाला कहब तेहने कौन देब पहनता है आजकल पाइ नहि भेटलै हँ सैलरी भेट जाए तऽ कीन ले हो अभी सस्ते वाला लऽ ले ने ई देखियौ ई नया डिजाइन आयल है ई कते के है मात्र 150 रुपया हाँ, दऽ दियौ दऽ दियौ ये वाला दऽ दिया दऽ दियौ दऽ दियौ चल लिअ एकरा पैक करू। जींस भी लेना है ए, एगो टॉप लऽ ले ना जींस पैंट लऽ लिअ टॉप ले लेंगे पहनेंगे क्या चीज का साथ पुरनका वाला ड्रेस में पूरा सेट कऽ लिअ पुराना के साथ यौ नया दिलवा अच्छा दिअ ना लगेगा। यौ आयल छी तऽ दिलवा दियौ ना बार बार हम की मौका कहै नहि मिलियौ छी? सरकार सरोज सरोज भाई नमस्कार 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 बढ़िया नमस्कार। छियै? बाप रे, अरे मालिक ठीक छियै ना जब अहाँ सबके आगमन हमरा सबके तऽ धन भऽ जाइयो सरकार देखियौ तब भीड़ कम आम चलै कि नहि सब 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 बढ़िया देखै सब छी मेला सब ऊपर वाला कृष्णा अष्टमी है ना अभी हाँ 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 जन्माष्टमी के लगा चले है काम चलू मेला लगचिया इलाका अहाँके देखै छियै अरे हमरा हमरा कनिया ला है कनि एगो दूगो साड़ी लेबऽ के मिल जेतै मिल जेतै हाँ हाँ कनि देखियौ कनि देखियौ साड़ी चाहिए आ सुनू ना हाँ अहाँ कनि बाद में ला तऽ नहि हाथ हमरा आप बाद में लीजिए पहले हम लोग आए तो हम लोग लेंगे या कनि देखियौ हमरा जल्दी है देखो देखो ई भेल कढ़ाई वाला हम लोग लेने चल जाएंगे उसके बाद लीजिएगा जी जी चलिए ई लिअ यही महंगा है ई सब अखन नया नहीं है डिजाइन है। महंगा ई सब नया नया सस्ता डिजाइन वाला आयल ले ने छोटा है बेटी भेला अहाँके ई हाँ हाँ कीन दियौ कीन दियौ की करबै तंग तबाह कऽ के राखि देने होबे ये। करे है हे हमरो एकटा डेढ़ साल के है आप मेरा पापा को भड़का रहे हैं, बैठिएगा शांति से कपड़ा लेने आए, लीजिए चुपचाप से हम केला तोरा पापा के भर के हो सही बात गेलौ कहे हौ। आय हम तऽ अपने बहू ले ने। देख के ही पागल लग रहा है इसका बात आप क्यों सुन रहे हैं हम तऽ अपने बहू के के मरल छी आयल छी कपड़ा लै ला दियौ एक दोसर के बाद में हम लेब। दुकान है, कस्टमर नहीं भड़काओ। इसको दे दीजिए। ताले हम बैठल छी भाई। ठीक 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 ठीक, बैठो। ई दो पानी पियब तो पानी पियब। हाँ, ला, ला, ला। इसको भी दे दीजिए। एक ये, तीन गो। एक ये हाँ। और एक ये। हाँ, हाँ। ये टेबल के तौर पे झोरा झोला बड़ा जल्दी। नीला चश्मा वाला झोरा। कितना अच्छा है, चश्मा भी ले ले। चश्मा लेबही गई? गे जेब में पाइ नहीं है, अगला बेर लऽ लिहे ने। एक ही को दिला दीजिए। चश्मा जूता सब दिया देबऽ, सुगा नहीं मान जा। ना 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 ना, चश्मा लेंगे। यो ले तो दिलवा दियो ना धिया पुता की दऽ कर। दियौ, आब की यो करबै? बाप के नजर में धिया पुता हमेशा धिया पुता रहे। कतेक पाइ भेल? कौन वाला दिया? ई वाला बीच वाला। ई वाला? बाप रे, पसंद तो भारी है यो। की कहू। या लिया, पेन के देख लिया। भाजी जी। खाता में लिख ले, अच्छा लग रहा सब है। लिख लिया। बाप रे बाप। अगला महीना सैलरी भेटते ना तो दऽ देब। तो सब कोई हिसाब से चलबे तो हमर रोजी पूंजी केना चलते? अच्छा, सरकार अगला बेर दऽ देब। चार गो अगला धिया महीना पुता दऽ के देब। बाप छियै हम अपने। सरकार पाइ नहि देलकै या की कहू, 2 आब महीना से तनख्वाह नहि देलकै। की करबै, सरकारे अपना और सबके उटपटांग चलि रहल यऽ। तऽ की कहू। चलू कोनो बात नहि, लेकिन हाँ, ध्यान रखबै। ध्यान मेला दऽ सब देब। पूजा सब लक्षिया लेके जते जल्दी दऽ पाइ देब, बढ़ेबै दऽ तते देब, जल्दी झोरा में दऽ दियौ। लिअ। कहाँ हो हे यौ? अच्छा, ओहो हो, फ्लाइट मोड है, फ्लाइट हाँ, मोड हाँ। ओहो। अहाँ खेत में से आयल छी ना? हाँ, अरे बड़ फोन करैत रहे। गर्मी गर्मी सब मत माथा तर तर हाँ, आयल जी होता जी अहाँके। जी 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 जी, या आबि गेल संध्या रेडीमेड। हाँ, हाँ, हाँ। कते कदी मालिक? कह दियौ अहाँ के साड़ी तो महंगा वाला है का। हाँ हाँ, देख लियौ अपना लेकिन हिसाब से। अहाँ 650 रुपया कऽ दियौ। चलू देखियौ 650, देखियौ भैया। हाँ हाँ, आबि 650 रुपया। हाँ हाँ हाँ, गेल। आबि गेल। देखियौ, सुनू ना हे, आबि गेल। हाँ हाँ हाँ, एगो बात और कहू सरोज भाई? कहू ना, कहू ना। वो बॉक्स वाला नहीं होइ जे बजैत रहे। हाँ हाँ हाँ। उ वाला बना ठीक रहत कनी, ठीक है? ए जे हाँ, कखन जेबै? हाँ, हाँ, आयो, कखन जेबै? दूर रह दिन हम कनिया कहत कहत फुटपाथ पर लऽ लेलकै। है एकरा ऑफिस आके फोन अब कुछो हो हम फोन धरा देबै सरोज भाई के क्यों? कई दिन सोचलिए ओहिमे आवाज अबै कतौ रहली कोई डालो हाँ, तऽ सुनि लेली। हाँ। बुझलियै? बढ़िया प्रयास है, करै ठीक छी लगा। लगा ली। हाँ, जी। प्रयास करै छी मेला के बाद। जी जी जी, मेला के बाद। अभी हम भी मालूम मंगबैत में नहीं। अहे अब जाइत रहब। जी जी मालिक, ठीक छै तऽ चलै छी। सब दोस्त यार सबके हाँ, कहबै कि बढ़िया हाँ। दुकान है ठीक, संध्या रेडीमेड ठीक, पर ठीक। सामान सब मिले।